अरे एक नंबर तारी द पिया करबानी हम। आ तार वाला तारी द खजूर वाला कम। रे बजर खसुआ, तोरा हम तारे वाला दै छियो, खजूर वाला नहीं। ए। अते दिन से जानमान पिए छै तू, तैयो कहै छै तार वाला तारी द खजूर वाला कम। बुझिए। हाँ। कहेंगे ना, ये तार वाला एकदम आ पका तोरा हुआ हम ही रहता है। पीबै छी हाथ लगा तबे नीक लगल, तोरा गिलास में नहीं नीक लगल। तू गिलास में पी ले, बड़ तू हमरा माथा खाइ छै। ले पी गिलास में। जितना मजा होता है ढार के पीने में, उतना मजा गिलास से उठा के पीने में। अच्छा। हाँ। बड़ तोरा रंग रबस देखै छियो। हाँ। क्या डालें? छुच्छे के डार्लिंग, कते उधारी भऽ गेल तोरा पता हौ? कते दिन से उधारी पी रहल छी तू से? क्या बात बोले? और नहीं तऽ की? अरे हमको बोल रहे हैं। देखी, हमहूँ ना दूगो पैसा कमाए ला तारी बेचै छी, फ्री में नहीं। आ तारी बेच के घर में पैसा नहीं जे हम देबै तऽ हमरो श्याम मारतै। तऽ तू की चाहै छी, हम मारि खाओ? हाँ, कौन मारेगा तुमको डार्लिंग? श्याम हमर मारतै, और के मारतै? अरे वो मनसा मोछहला मोछ वाला के तो हम मोछ उखाड़ देंगे। ए राजा जी। हाँ। हम तो कहते हमारा सारा पैसा दे दीजिए ना। ए, पैसा तुमको चाहिए? हाँ, सारा पैसा दे दीजिए ना। शट, तुम इतना बड़का बेइज्जती हमको कर नहीं सकते हो। अरे बेइज्जती कोन बात के, कोन बात के बेइज्जती? पिए छे त बेइज्जती नहीं होय छे, जब पैसा मांगे छे त बेइज्जती तोर होय लगे। हां। देखो, हमको हैन हो गया। कथी के हानि भ गेलो? ओतबे हानि त पैसा हमर दऽ दिअ ना। लीजिए, नहीं पियेंगे अभी। नहीं पिएंगे? नहीं पियेंगे। अच्छा, कोई बात नहीं, नहीं पियब त नहीं पियू, लेकिन हमर पैसा दऽ दियौ राजा, पैसा हमर दऽ दियौ बच्चा। डार्लिंग, हम चाहेंगे तो तुमको खरीद सकते हैं। अच्छा। पता हमरा है। खरीद सकै छी? यस। हमरा? हाँ। हमरा? यस। हँ, तारी पिया के औकात में हमरा खरीद आयल हन? हमरा जाय से उठ के पैसा, पहले हमर पैसा दे। देखिए, ये आप धक्का मार रहे हैं। बोतल के बोतल पीने जाय है तारी, पैसा देखला में ना मैंने ले है, कहीं कुआ बात करे है के। तुमको कितना रुपया हुआ, बोलो पहले। हमर पैसा? बोलो। 6-7 हजार भऽ गेल, 6-7 हजार। कहिया से पिए छी? अरे अभी हम घर जाते हैं, घर से पैसा आन के तुमको मुंह पर फेंकेंगे। हमरा मुंह पर? Yes. अच्छा ठीक है, जो तू लगा पैसा। जब तक पैसा नहीं देबी तू, तब तक हम तारी नहीं पिए देबो, जा। ठीक है, ठीक है डार्लिंग, हम जाते हैं, बाय बाय। जा। हम तुरंत आएंगे फिर। तारी वाली ला आवे है, रंग क्या और बस कर ले है, समझ यानी ओनी छुआ छाले है, तारी पी ले है, चल जा के मुंह उठा के पैसा देने में कोई फूटे है। गे दाइ, एक भोर उठै छी के एक माल जाल के काम काज करै छी, अंगना घर के काम काज, आ एगो जे मनसा है जे भोरे उठि कऽ कतऽ चलि जाइ है कतऽ नहि, कोनो ठेकाने नहि। आ एतै तऽ आइ छोड़बै नहि हम। अबे है हरदम रहै है तारी पिय चलि जाइ है के, नशा कऽ के एतै, एनामे कहीं घर दुआर चललैया? हूँ, देखी तऽ कनी अभी एना करै है क्या? जहिया जे बाल बच्चा होतै तऽ केना घर दुआर चलेतै? एकरा हरदम रहै नशे में चरम चूर रहै जाय। बढ़िआँ से निकालि दै छी हम। ई कथी हमरा समझलक यार? हमरो नाम है सुथनी वाली। छोड़बै नहि हम एकरा, हम बड़ देखै छियै। ई काम काज नहि अकेले रहू, हम हरान भेल आँय। अकेले हमरा गोबर पाथा के आके एक घर नहि काम काज, कथी बुझै है ई? कथी बुझै है? अकेले हम हरान हूँ, नहि साउस नहि ननद आँय, एक माल जाल के सानी लगबऽ के हाके। कथी मनसा बजर खसुआ टुनकी वाला कथी बुझे है? जहिया से लगा बियाह के, जहिया से नौकरनिया हमरा बना के धऽ देलक, बना के धऽ देलक हमरा नौकरनिया। नौकरनिया तोरा कथी हो? एकटा मनसा तऽ गेल है, तू खो ना। केला तू हमरा एना करै छै के? हरान कऽ के धऽ देले हमरा हैं। मालो जाल नहीं खाए है, कथी करिए? ला ला ला। ले ना, खो ना। गिदाई गिदाई, एना ही केला तलमलाय है के है? कथी भऽ गेल के यहाँ के? हमर राम प्यारी। जा, एना केना करै छी यौ? डार्लिंग, क्या हुआ? गे दाइ, गे दाइ गे, भोरे उठले कहलिए जे भइए गेलै, एलै नाशा कऽ कऽ। हाँ, सब कुछ का बेच बिकिन के हम पी जाएंगे। हे, कथी बुझै छी कथी तो? माल जाल के तू बेच कऽ देखबै, कथी बेच कऽ देखता कनी? ए मगर मारेंगे लपट से जे पलटा देंगे हम अखन। जा पछा जेहु, तोरा कतऽ से अइले पी कऽ? चलता घिसिया कऽ भीतर लऽ जेबू आ छोड़बो नहि ओकरो हम। ए, मर्दाबार हो चाहे मौगी। कुछ नहीं तुम बिगाड़ सकती हो, कुछ नहीं। आया भी कहीं मार के- जाइए। हमरा तू मारबही उनटले? हमरा मारबही? जाने दीजिए। तारी वाली तारी पिया था, एक नंबर तारी। ए, दस पिया तारी- हम। तारी पीबे करे छै भरि भरि तारी गिलास के। वाली तारी पिया था। ओते नशा में चलि अबै है। वाला तारी वाली तारी पिया दे। हमरे लग पी के हमरे नाच के देखा, हमरे नाच के तारी पिया दे। तो ई कथी पानी हम देने छी पियला? ले और लेबे, ले एक गिलास ले। मस्त तारी है एकदम। मस्त है ना? हाँ। हम अपने कोनो खराब छियै कि जे तारी हमर खराब रहतै? कनी हमरो देख के तऽ बात कर। आप बड़ी सुंदर लगते हैं आप। अच्छा नीक लागे है ना? लगे हो कि ना कि घर के सबटा थकान टेंशन सब दूर भ ए जाय? सब चीज थकान सब आ टेंशन सब, कोनो टेंशन। घर पर तऽ बहुत लड़ते हो तोरा से ने? ना, यह द्वारे टेंशन से आ जाते हैं पीने के। ओ हमरा लग जेबी तऽ ओनाहिते सब टेंशन से मुक्त भऽ जेबा, अतऽ बस खो जेबे हमरा में। ले ले ले, पी पी पी। आ कहलियै पैसा दऽ कऽ जइहे, पिछलो 20 रुपया बाकी छलो तोरो पर, बुझलिया? कौन पैसा बाकी है? 20 रुपया, ज्यादा नहीं तोरा पर, ज्यादा नहीं छौ, 20 रुपया छौ। पैसा 1 रुपया न हम रखते हैं ककरो। अरे 20 रुपया छलो रह गया। हाँ। हाँ। पैसा हम नहीं जानते हैं। तारी वाली आ फेन आबि गेल। ए दोस्त, अरे बाप रे बाप गे। हे, बैठ के बात कर तू, कथी के जाने मन झूठो के छुछे में जाने मन, हट हट। ए दोस्त, आ दोस्त, पिया ने तारी। धरवा आज जते पिए ओए। तो पी खोल। एक लपनी सहित गेलो। पैसा तऽ दै नहि छी अपन, आ एकरा पीबै छी खुलि कऽ। आँय, चुपचाप अपन पैसा दे ने, घर गेल छलै पैसा लाबै लए ने? गे पैसा ला। तारी वाली। कथी? गे तोरा पैसा की सोना चांदी से हम भर देबो। झूठे के। तब तो नहाल हो जाएगा। गाना से तो एकदम चकाचक कर देबो। झूठे में। झूठे में? हाँ। तोरा नहीं विश्वास है? आइ तक तऽ एकटा नथुनी तक देले नहि आ गहना से हमरा भरि दे। ए रे रे रे, बाली बनाई देबो गे जान तो रखा दे। की किया के दिया? ई कते नीक बाली छै। हाँ, आ टीका पहनाई देबो गे जान तो रखाती। दैया के हमरा से नहीं करिया धोखा गे। हाय हाय। कहीं में गए। देखी देखी देखी। केम्हर से चांद उगलै या जे एते गौर कहले हमरा लग लगै? आँय, गे एतबा नहीं और सोना के मंगलसूत्र। तू एकदम रख, आ हम जहिया तक तारी पीबो तहिया तक तोरा पीबे पड़तौ। एहिमे तऽ तोरा हम 1.5 दू महीना फ्री में पिएबो, एको रुपया नहीं लेबो। देख देख देख, बेमानी नहीं कर, 1.5 दू महीना नहीं। हाँ तऽ कर। कम से कम 6 महीना। छह ए, महीना? एक साल, एक साल 6 महीना नहीं। ई नहीं, कत्ते के कीमत होगा? तू जो 4 महीना पिएबो, कियाकि गहना जे आ ई मंगलसूत्र सोना के हा। तो कतऽ तोरा से की लेलियै? बुझाइ छै? कतऽ से लेलियै? बहु बना हो की बहु मारतो? अरे, नहीं। मारेगा क्या, मौगी के दिए दू चार झापर। हाँ। बर बर बोल रही थी, उसको मारे सोचे सबटा गाना ओ छीन तऽ ले के। न, तऽ ले तारी पीबे, पकड़। ला। आब जते पिए के ओते तू पी ले। अरे तू पीबत पीबत थाक गेली, लेकिन हम नहीं पिए। कोई बात नहीं, हमहूँ नहीं। दोस्त तारी मस्त तो दोस्त। अरे हम कोनो खराब छियै? कते बेर कहिया नहीं, जब हम तारी खराब मस्त छियै, है। अपने हम नीक छी तऽ तारी हमर खराब रहता है? ए दोस्त, भैया चकना ले। ना ना ना, आ दोस्त चकना दी। बड़ी मन रवैस रहल आ है। दोस्त, आय हमरे हाय। तरफ से पार्टी छो। ए, ए, तब तक मजा हो जाएगा दोस्त, सब टेंशन हमको दूर हो जाएगा। बहुत टेंशन होता था। के तैया के तैया, कते नीक गौर गहना। ई भरना धऽ कऽ तऽ हम जे ऊपर के छत बाके छलै ओहो पिटा लेबै। हाँ, अपन घर में। गा डाली। मन भरलक कि नहि? तोरा मन भरलो टीका से? हमर तऽ मन आइ कत भऽ गेल। से हमर गौर गहना लऽ कऽ कतऽ गेल ग? जरूर एतबे दूर में होते, तारी वाली तारी बेचे ओकरे ला जरूरे होते। कैला तो उ मौगी जे है बेठौलू आदमी है, सब मर्दा के बिगाड़ दे है। कोन ठीक हमरो साके होते बिगाड़ देने। गई दाई गे दाई गई, सच में मर्दा भाई तो चल हमर गहना लगा है। एनिया तो एनिया न उठना आगे सौतीन, तोरा कथी बुझाय? गे तू कथी के बुझाय तोरा गई? के छै तू? ई हमरा से आके तू केना चप्पा चल फंसा लेने? ओ तऽ एकर बहुते है छी चमचिकनी। तो तोरा कथी बुझाय? लहंगा पहन के लोल रंग के तारी बेचे छै, सब मर्दा के फंसेने छी। तारी नहीं बची तो तोरा कथी करी? अच्छा। कथी करी? तोरा घर में जाके बैठिया। घर में जाके बैठबे त अपना ला बैठबे कि ने? ये हमरा ने हाँ, इहे से कहै छी सोना अरे छुलाबा। भागते है कि नहीं भागते तो आ तोरा कथी बुझाय रे अपन रे कोन मन के से बजर समझा ले। खसुआ कथी तोरा बुझाय हौ हैं इहे धंधा करै छी इहे करै छी तो इहे ए, हैं मगर देख एक लवज ना तू बच सके जा बच ना सके जाना तो फिट कर देंगे मौके तोरा से छोड़ समझा देबै। ले, समझा ला हमर गहना काहिला हैं। ला आइ के फोड़ देबला ला हैं, जल्दी हमर कौन गहना गहना? इहे मौगी के दै छी तो हाँ, आ तोरा लाज नहि होइ जे केकरो से आके दुख देबही ए तो उठने रे कथी के लाज होतै हमर तऽ ई धंधा है तारी बेचनाइ तोरा तऽ उहे धंधा जतो तारी बेच कऽ लेकिन दोसर बेटी के केना तू दुख दै छीही कथी कथी दोसर के साय आबै दोसर के बेटा आबै दोसर के कोई आबै तऽ हमरा कोन मतलब है? हमरा तऽ अपन धंधा से मतलब गे है, भाग तारी बैठ बेचनाइ। लाज तोरा नहि होइ हौ हम जाइ छी बजा कऽ लाबै। लाज नहि होइ हौ के हम जाइ छी बजा कऽ लाबै। बजा के ना आबै के ना घुरा के अपना छी साय के किया नहि पकड़ि कऽ रखै छै रख चिंता हमर सोना चानी ला जते देल कोई मर्दा जते ला जे कथी के कथी के कथी के नहि? हमरा ला पीने हो तऽ देलकौ पैसा बाकी हो तऽ देलकौ ए कथी के पीने हो त पैसा लेके हमरो गहना गुड़िया ल लेबे जे बाप मतार दे हम छै नहि लए गेलियो तोर साय देलकौ ए कथी बुझला ला गहना मांगि कऽ हाँ, जल्दी ला कौन ना तोरे हम कंठ जाय के मारि देबू हम समझा ले मौगी के मर देबा बन के हम रहबै लेकिन ला हमर गहना अरे जाओ तुम हम हम बुझबै एक लेकिन हमर से मरि गेलै ला हमर गहना इहे धंधा तू कर बही बिलटौआ भीख मांगना तो ए बक्का को लाइव के रे तो ए लग जावे है निकल घर ढंग नहीं है के भगा ले केकरो भाग बेटी के जा, लऽ छी भाग घर में जा, आबै छी दारू शराब पिया तार पिया भगा ले से जा हे बेसी देह नहीं फिरब से कह दै छियै हम हाँ जाओ अहाँ बिगड़ब अपनो साके हम बिगड़ देबै अपने बिगाड़ता हम नहीं बिगाड़ता है जाओ न वन्नी कथी बजै छी जा हमरा लबे है बचल ले जाइए ए कथी अहाँके बुझै छी मौगी अहाँके बात बहुत कह, जाओ छोड़ अहाँ। देबै। नहीं जाएंगे जाओ अहाँ के मौगी बात कहै है अरे आप नंग से हम कर कथी बुझाय हम नहि छियै तऽ हम नहि छियै तऽ जे ओकरा सटै छियै आँय शट अप हमर सोना चानी ला ने मांगि कऽ कतऽ धरि कऽ चोर गे भाई के सोना चांदी की करबी नहि देबही हाँ। गे जबरदस्ती लऽ कऽ तऽ जेबू कनी देखा दे ला। पचार के पचार देबो हम छुलाबा। कैला देबो गे ला। कैला देबो तोर से हमरा ला पील के ओइ के बदले में देलको हम अच्छा। कुछ नहीं जानी सोना चानी नहि हमर देबही। तारी कथी फ्री में आवे है नहि देबही हमर सोना चानी नहीं। तोरा के छुलाबा कथी रे बजर खसवाला ना ई बजर खसुआ कर फुट्टा करे तो जो अपना घर में करिए हां अरे बजर खसुआ के नहीं छोड़बे अकरे नहीं छोड़बे चल चल अकरे नहीं छोड़बे हम अकरे जोरे जो तो मूड हमर खराब कर धल दुकान बंद कर तारी के जो बुझियो केहन केहन लोग सब चले आ तारी दुकान पर से न जान कहियो तो यो आय हम बिगाड़े छियै कि मर्द बस अपने सब बिगड़ल है अपने सब बिगड़ल है कोनो हम घर से बजा के लाबे ला जाइ छियै हमर तो तारी बेचने धंधा है के जे तो पियल ओकरा पिएबे न हम करबै आ हमरे मौगी साहब के चारि गो बात कहि दे अहाँके।